तेसर दिनक कथा सृष्टिके उत्पत्ति। पृथ्वीक जन्म तँ भेलनि मुदा पृथ्वी रहि नहि रहऽ नहि चाहै छली। पृथ्वी कहलखिन जे हम नहि रहब। हमरा पर लोक सभ मल-मूत्र त्याग करत, हाथी-घोड़ा चलत, लोक सभ कतेक तरहक पाप करत से हमरा बर्दाश्त करयके होयत। तखन देवता सभ हुनका कते तरहसँ मनेलखिन आ कहलखिन जे केओ मूत त्याग करत, मल-मूत्र त्याग करत आ उलटि कऽ पाछू ताकत ओहिसँ ओकर पाप कटतै। ढील मारै काल जे लोक सभ ऊँ-हूँ करैतै सभ ओकर पाप कटतै, तखन ओकर पाप कटतै। हाथी ततेक नहि अस्थिरसँ चलत जे ओकर भार तैँ नहि बुझायत। घोड़ा ततेक स्थिरसँ जल्दी-जल्दी दौड़त जे ओहिके भार कम बुझायत आ घोड़ा ततेक रेसमे दौड़त जे ओकर एकटा पैर ऊपरे रहतै तऽ एकेटाके भार अहाँके बुझायत। ओ घोड़ा ई सब बात कहि कऽ पृथ्वीके बुझायल गेल। तखन पृथ्वी तैयार भेली रहै लए। तखन पृथ्वी डोलैत छली। हुनका अस्थिर रहबाक लेल ओहिपर गाछ वृक्ष रोपल गेल ताकि भारसँ हुनका दाबल गेलनि। रोपल तखन पृथ्वी स्थिर भेल। तकर बाद चारिटा ब्राह्मण उत्पन्न भेलनि भेला। एकटा रहथिन जे सदिखन पूजा पाठमे लागल रहै छलाह। हुनका लोकसभ पुछलखिन जे अहाँ के छी? तऽ ओ बजला जे हम सतयुग छी। हमरा युगमे लोकसभ केवल पूजा पाठ करत आ किछु नहि करत। दोसरके पुछलखिन जे अहाँ के छी? तऽ ओ कहलखिन जे हम त्रेता युग छी। हमरा युगमे लोकसभ कने पूजा पाठ करत आ खेबो पीबो करत आ कने लोकसभके व्यावहारिक ज्ञान सेहो हेतनि। तकर बाद तेसर एलखिन तऽ हुनका पूछल गेल जे अहाँ के छी? तऽ ओ कहलखिन जे हम छी द्वापर युग। हमरा युगमे लोक भोग विलास सेहो करत आ धर्मो कर्मो करत। हमरा दुनू प्रिय अइ। तकर बाद चारिम एला, हुनका पूछल गेलनि तऽ ओ कहलखिन जे हम कलयुग छी। हमरा पूजा पाठ नीक नहि लगैए। ओ हमरा भाँग मदिरा पीने मस्त रहैके आदत छल अछि। ओ कहलखिन जे हमरा युगमे लोकसभ पूजा पाठ नहि करत, भोग विलासमे व्यस्त रहत, दारू गाजा पीत, पर स्त्री गमनमे व्यस्त रहत, पर पुरुष गमनमे व्यस्त रहत, झूठ बाजत, चोरी करत, एहन लोक साधु कहेतै सएह सभ सुखी रहत आ जे पूजा पाठ करत तकरा लोक ढोंगी कहतै, ओ कष्टमे रहत। इएह सभ हेतै हमरा युगमे। हुनके चारू गोटेसँ सृष्टि चललनि। एक दिन सभटा गाय मरि गेलै। ओकर ओकरा के फेकत? ओहीमे सँ एक गोट गायकेँ फेकलनि तँ ओ चमार भेला, एक गोट कान छेदेलक तऽ ओ सोनार भेला, एक गोट पूजा केलथि तऽ ओ पण्डित भेला, एक गोट बही खाता देखलखिन तऽ ओ कायस्थ भेला। तैँ एहि तरहेँ जाति व्यवस्था बनल। ई भेल तेसर दिनक कथा। धन्यवाद।